कते दिन भेलै एतऽ? बहुत बड़ी सुंदर है देखे में, खाए में जेहन हुए। ई सांबर है, सांबर में कथी सब डालै छै? सजमनि वगैरह। ओ डाइनिंग टेबल नहीं, कोनो टेबल नहीं, देख सकै छियै। स्ट्रीट फूड ऑन स्ट्रीट, रास्ता का खाना रास्ते पे ही। देखैयो में काफी सुंदर लागि रहल छै। प्रॉपर स्ट्रीट फूड भेलै एकदम प्रॉपर। पहिले पहिले खा के पहिले स्वाद कहियो ने तऽ बस। बात दिलीप भाई दहिना मामा नहि तकलकै, सीधा खींचऽ लगलै। के देखलहुँ जाय तऽ कहलियै जे गोपाल भैया के बहुत दिन पर देखलहुँ हँ ने, कहलियै जे का दियौ, पेट जरल है गोपाल। पेट तो भैया जरल छै। ई लेकिन हे चुस्की लेमे माहिर आदमी छथि यौ। ले ना फ्री वाला चुप ना। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी मधुबनी, और मधुबनीमे अहाँ सबके देखायब स्ट्रीट फूड, मतलब रास्ता पर वाला खेनाइ, ओहो साउथ इंडियन खाना डोसा। तऽ चलू चलै छी मधुबनी और देखबै छी अहाँ सबके स्ट्रीट फूड। विदा भऽ गेलहुँ मधुबनी रे। देखियौ मौसम काफी बढ़िया छै, लेकिन रौद छै कड़गर। गाड़ी में एसी जान बता बचा दे छै। हाँ, ई प्रॉपर व्लॉगिंग, ई डेली व्लॉगिंग छै। पर स्ट्रीट फूड। अहाँ मधुबनी के छियै? मधुबनी के तऽ नहि हैब, घर बसौली। बसौली के छै। प्रॉपर स्ट्रीट फूड। चलो हम देखलियै तैं मोन भऽ गेल। कते दिन भेलै एतऽ? एतऽ छी 8 सालसँ। हमरा नजर पड़ल हँ आइ। अहाँके कते दिन देखियै? न, हम तऽ एखन आयल छी एकटा काजसँ, तऽ देख कऽ इच्छा भेलै। हाँ, टाइल्स वगैरह लै लए आबैत रहै छै। प्रॉपर स्ट्रीट फूड भेलै एकदम प्रॉपर। आ तू सीखने हेबै बाहरमे ने? पूनामे सीखने छियै सब चीज। आब घर अप डाउन करै छियै बसौलीसँ एनाइ जेनाइ? मधुबनीमे डेरो रखने छियै। अहाँके तवा एकर देखियौ, एते बड़ा तवा छै। हमरा मतलब मोन नहि छलै खाय तायके, देखलियै एना है मधुबनीमे छै ठाठ, तऽ कहलियनि जे ट्राई कयल जाय। जे अहाँ स्ट्रीट फूड कहै छै, एक्जैक्टली स्ट्रीट फूड इएह भऽ गेलै। अखन रेस्टोरेंटके अन्दर खेबै तऽ स्ट्रीट फूड नहि कहेतै, एतऽ स्ट्रीटे फूड कहेतै। प्याज एहिमे खाली प्याज टमाटर छै, आओर किछु छै? प्याज और टमाटर के एक नंबर शानदार। हमरा साउथ इंडियन खाइ नहि छी, अखन मोन भऽ गेल तऽ। ई चटनी कथी के? ई टमाटर प्याज के छै। ई तऽ बिग फेमस छै, ई तऽ हेबे। नारियल के सांबर सेहो रखैत हेबै ने? लेकिन मेन आइटम तऽ डोसा के सांबरे छै। ई सांबर है, सांबर में कथी सब डालै छै? सजमनि वगैरह? सजमनि, कदीमा, मुनगा। अभी मुनगा मिले नहि छै। मिक्स वेजिटेबल मतलब भऽ गेल ने। देखियौ भैया, बहुत बड़ी सुंदर है देखे में, खाए में जेहन हुए। हम डोसा I think जहियासँ ब्लॉगिंग करै छी पहिल दिन खा रहल छी, 3-4 साल। हमरा ई सब चीज ओते पसन्द नहि है, लेकिन अखन देख कऽ एकटा नहि होइ छै मोन भऽ गेनाइ। आइ शाबाश। एक नंबर। कै पाइए प्लेट दै छियै अहाँ? 50। 50 रुपया एकटा डोसा और पूरा ई सब चीज। जगह कोन भऽ गेलै? तिलक चौक। तिलक चौक पर ही लगाबै छथि। बसौलीके छथि, हम ककरौलके छी, तऽ बगलेके छथि। देख सकै छी टेबल नहि छै, डाइनिंग टेबल नहि, कोनो टेबल नहि, देख सकै छियै। स्ट्रीट फूड ऑन स्ट्रीट, रास्ता का खाना रास्ते पे ही। ऐसे इएह टेबल भऽ गेलै हिनकर। ई खा रहल छी तऽ मधुबनीके जे हाल छै ओहिमे कोनो किछु कहल नहि जा सकैए। देखियौ, देखैयोमे काफी सुन्दर लागि रहल छै। देखैमे तऽ सुन्दर छै, टेस्ट एकर देखै छियै जे केहन छै। लेकिन टेस्टेके खेल रहै छै सबटा। आओर स्ट्रीट फूडमे बढ़िआँ बनाए खूब बढ़िआँ। लाजवाब। 50 रुपैआमे आओर की लेबै से वाला बात छै। मात्र 50 रुपैआ। जलके जोगाड़ भऽ जेतै तऽ जाय जाय भऽ जेतै। अहाँ सबके साउथ इंडियन फूड पसन्द है कि नहि? एकटा सवाल आओर, स्ट्रीट फूड नीक लागैए कि नहि? मतलब रास्ता पर वाला। एखन हम जेना खा रहल छी ने, देखियौ रोड पर गाड़ी वगैरह चलि रहल छै आओर एतऽ बैस कऽ खा रहल छियै आओर एकर अलग आनन्द छै। जलके सेहो व्यवस्था भऽ गेलै। जल तऽ चाहबे करी गर्मीमे, एहि गर्मीमे जल तऽ जल नहि देबै सब गड़बड़ा जायत। झगड़ा भऽ गेलै उम्हर, एक्सीडेंट भऽ गेलै, ठोकि देलकै, ठोकर लगा देलकै। दुकान वाला भैया कहला है जे अहाँके वीडियो हम देखैत रहै छी। मिथिलाञ्चलमे जाबे तक सब आदमी नहि देखऽ लगतै ताबे तक मेहनत करैके छै। भेट वाला है यौ गोपाल भैया, आओ आओ, बाबा धाम वाला लोग सब भेट। बाबे धाम से आबि रहल छी ने? दाने दाने पर लिखा है खाने वाले का। लास्ट 4 महीना से भेंट नहीं भेल रहा हमरा सबके, 3-4 महीना से। आ 3 महीना के बाद भेंट भेल तऽ दोसरे दुकान पर भेल। हमहूँ पहिले दिन खा रहल छी। तऽ हम 4 जहियासँ ब्लॉगिंग शुरू केलहुँ हेँ 4 सालसँ। आउ बैसू। आ टेबुल देखियौ ने केहन व्यवस्था छै, चबूतरा वाला टेबुल छै, रास्ता पर खाइ के। हँ, उम्हरे उम्हरे बैसू। दिलीप कहबै कि दिलफा कहै छै? अहाँ तऽ कोनो इज्जते नहि, बहुत संस्कारहीन आदमी। इज्जत के लिए हँ यौ भाई पुछियो ने, दिलीप हमर खुशी है। पहले पहले खा के पहले स्वाद कहियो ने तऽ बस। बात दिलीप भाई दहिना मामा नहि तकलकै, सीधा खींचऽ लगलै कि स्वाद ठीक छै ने। गोपाल भैया के आओर स्वाद लगतै। देखियौ अहाँके स्वाद कथी पर निर्भर करत से बुझल है? पहले कहियो ने यौ दिलीप भाई, अगर स्कैनर के हम स्कैन कऽ देलियै तऽ स्वाद बेसी लगतै, आ जो गोपाल भैया से करवा देलियै तऽ स्वाद कम लगतै। सब खेल पाइए पर छै। आ दिलीप भाई तऽ बटुक में है ने, एकरा कोनो मोजर नहि छै। लोकनिया बिना नोत वाला है ने। ठीक है, लेकिन संजोगे भेंट भऽ गेलो यौ। के देखलहुँ जाय तऽ कहलियै जे गोपाल भैया के बहुत दिन पर देखलहुँ हँ ने, कहलियै जे देखै छियै। आ इहो जिम ब्रदर्स के टी शर्ट पहिरे छै। ओ आ रिव्यू केहन छै दुकान वाला के? बसौली के, हमरा घरे लग्का है। आ लेकिन कै रुपये छै बुझल है? गेस करो तऽ कै रुपये हेतै? 50 रुपये का, 50 रुपये दऽ रहल है। आ 50 रुपये हमरा पान दैया पोखरौनी चौक पर, 450 रुपये दैया। 450 रुपये। ई डाइनिंग टेबुल के जोड़ा नहि छै, हमरा ई बड़ नीक लागल, सबसँ नीक इएह लागल है। एकटा पानि मंगा दियौ, मरि जेतै प्याससँ। का दियौ, पेट जरल है जगह पर। पेट तो भैया जरल छै। 11:30 बजे रातिमे खा कऽ निकलल छियै से अखन बाबे धाम से आबि रहल छै। बैग सब भैया रखले छनि। नाला के ऊपर में बैस कऽ भोजन करल नाला। दिलीप भाई नहि बजैया, शपथ खेलक है महादेव के जे बौक भऽ जायब। आइयो शपथ नहि ने खेलियै तऽ किछो बजियौ तऽ कहियौ तऽ किछो। छागर लेलहुँ काली पूजा लए? गोपाल भाई तऽ लऽ लेने ई, लेकिन हे चुस्की लेमे माहिर आदमी छथि यौ। अहाँके 6 बजे लाइनमे लगलियै, 1:28 में बाबा के जल चढ़ेलियै। 7 घंटा लाइन में रहलियै, 7.5 घंटा। खूब भीड़ छै एखन। बाबे धाम टा गेलियै, उम्हर नहि गेलियै? बाबे धाम से आबि गेलियै। रिजर्वेशन छलै, ओ छोड़ने नहि रहितै तऽ हम तऽ आइ रुकि जैतियै। आब एक बेर एक बेर अपना सब चलब गाड़ी से, आब किछु दिन बाद दिलीप भाई दिलीप ट्रेने बढ़िया, ट्रेन सबसे बढ़िया बाबा धाम जाला। शांति से जाओ, शांति से अहू सब नहीं हेतै एसी में, थर्ड एसी में, सेकंड एसी में चलू, लेकिन एंजॉय करे ला अगर जाओ तो फिर रास्ता में रुक रुक तहन गाड़ियो ठीक छै। 4 आदमी से जाओ एंजॉय कर, महग पड़त लेकिन एंजॉय करे। हम किछु हम लेबो नहीं केलिए पर्सन, हम छोड़ि देलिए। दिलीप भाई के किराना दुकान छै ने, कहने तऽ बेसी खा ले, पाइ तऽ ओतबे लागत। हँ, हमरा फ्री के भेट गेलै ने। यौ, एहन संगी जे अहाँके जूता मारे के एकटा मौका नहि छोड़ैया। 5000 रुपया के ना, तऽ फ्री में मिल गेलै। 5 पैसा के किया नहि होइए? हे, तऽ दिलीपे भाई पाइ दऽ देतै। भऽ गेलै, दऽ देबै। दऽ देबै ने? लाउ तऽ 2000 हमरा दिअ तऽ काजो है। यौ, 2000 हमरा काजो है, दिअ ने। दै छी, 2 मिनट रुकू ने, खाओ तऽ दियौ। बनि जाइ छै एक बेरमे। एकटा के ऊपर एकटा चढ़ा देबा। दूटा के पैने छै, ये दूटा के तवा छै। ई रहै कथी छै ई? चावल रहै छै, उड़ीद रहै छै, मेथी रहै छै आओर चना। मेन चाउरे के मात्रा रहै छै ने। साउथ इंडिया में चाउरे के मात्रे रहै छै। अपने कोनो बात नहि। यौ भाईजी, यौ। भऽ गेलै। खाली करू ने, भऽ गेल। चलल जाय। आओर लेबै? दिलीप भाई। ले ना, फ्री वाला चुप ने। अहाँके डोसा कंटिन्यू बनैत रहतनि हिनका लग ऑन रोड। अहाँके ई रास्ता पर बैस कऽ खाउ। रास्ता पर छै ठेला आ नाला पर बैस कऽ खाउ। अहाँके एहन छै जे डोसा तऽ खेला अपन, हैया भाइये के पाइ लगबेलखिन हेँ। तकर बाद की कहलखिन हेँ जे हमरा जिम फ्री कऽ दिअ तऽ हम जिम आयब। हफ्तामे नहि आउ। 3-4 दिन आबि। नहि आउ अहाँ। हँ, तऽ नहि करब आब। हँ, वेल्डिंग वाला चश्मा पहिरू आ जाउ। किछो छै। हर हर महादेव, हर हर महादेव। महादेव।